सर, अपने 2 दिन के बाद ऑफिस अयलियै। 2 दिन के बाद केना नहि ऑफिस? कमसँ कम अहाँ कहबो नहि केली कि हमर घरवला पागले नहि, महा पागल है। एहन के मारल से हमरा 2 दिनसँ बोखार नहि छूटल। सर, सुनू ने सर, हमरा माफ कऽ दू। हम यहाँ से माफी मांगै छी। सार महा पागल है। कते बढ़िया कहलक से नाटक देखबै छी, से तेहन का नाटक देखौला हमरा से बान्हि के मारल से अखन तक ले गोर हाथ दुखाइया। सर, हमरा माफ कऽ दू। हम अहाँके कहैत रही, हमरा घरे नहि जाउ, अहीं जिद करऽ लगली। हम केकरा केकरा कही जे हमर घरवला पागल है? सर, चाय पी लू, अहाँके दर्द आराम भऽ जायत। ओना समय भऽ गेलै, कंप्यूटर पर हमरा बैठऽ पड़तै। एहि कैंटीनमे बैठलासँ तऽ दिन नहि जतै। सर, अहाँ आरामसँ चाय पी के आउ, हम चलै छी ताले। लिअ सर, तऽ हम जाइ छी। सर, प्रणाम। की भेलै यौ मित्र? यौ, की कहू मिता, 2 दिनसँ तते देह हाथ दुखाइया। किया यौ, कथी भेल गा? तत मार मारला से की कहू, बोखार लगैया। के मरल कहियो हमरा मित्र के? मारा वाला के है यौ? केना कहू तऽ, ओकरा तऽ हम की से की कऽ देबै। ओहने बुझैए एहि ऑफिस के स्टाफ के मारा वाला, ओकरा उठवा देबै, काटि देबै हम। हिनका नाम तऽ कहू अहाँ। यौ, की कहू, ये रीना मैडम के हाउसमेट तत मारला से हालत खराब कर देने है। यौ मिता, यौ मिता, अहाँ किया कनै छी? यौ, अहाँके तऽ मारबे केलक, हमरा मत पूछू यौ। खुखरी नहीं होया, उ यहाँ जगह रहा घुसा से ये कहू मैं तक की कहू, शर्म लगे। ये कोनो डॉक्टरो ओइ के इलाज नहीं करते। अरे बाप यहाँ रे। जगह में रहे घुसा देले। यो सॉरी, साला पागल बुझाइया यो। यो पागल नहीं, उ साला तो महा पागल है। भाग से हम बच कैली, वजह से बचली तो लाख उपाय। ये की कहू, बाप रे ओकर बाप। नाम चर्चा नहीं लिए यौ सर। अभी तो जो याद आवे तो बुझाए कि हाँ, कि उ रोड भूल जाओ हम। कोन मर्दाबा बजर खसल सोना सन के जवानी में सार फेंक दियो, फेंक दियो सार। यो मिता। नहीं सुनायो, की कहू? तोर लगे छी रीना मैडम के हो। ओकरा तऽ बहिन मानै छी, मतार मानै छी यौ। नाम चर्चा नहीं लियै यौ। ओ बाबू। चली कि ना? बाबू। ओकरा घर के नाम चर्चा, रोड के भूल जाओ। गोर लगे चाहिए से यौ, नहीं नाम चर्चा लिअ। ई मसुरुआ कत्तू के नहीं हमरा छोड़तै। कमा के खाइ छी सेहो नहीं एकरा देखल जाइ। जे हमरा घरे अभी तेकरा पीटे है। की जाने गेलिए की मन में है या नहीं। नहीं हमरा कमा के खियावा सके, नहीं निमन से राख सके। अपने जे कमा के खाए लगलिया, किनका कुछ करऽ लगलिया, सेहो एकरा बर्दाश्त नहीं। पपियावा पापी भऽ गेलै। हमरा ऑफिस में के सब हमरा बहिन बहिन कह रहे, बहिन जगह माने हवे सब। केना करै छै आँय? कैला कनबै? करम में लिखल ही तैसे कनी छी। हे, मारलक हौ? तोरा ना उ बुझल ओकर चाल छूटा वाला है मारल कुआ नहीं लेकिन केहन केहन बात कहलकू हमरा से तऽ हम ही जानै छियौ। सार के गिरगिटिया नाचे हो। हम जाइ छी बुढ़वा के। रे भाई हमरा तऽ आब नहीं बर्दाश्त होई, हमरा नहीं बुझाई आबै घर में गुज्जर होतो। हम छोड़ मारो सार के, जाइ छी बाबू के बुला के लाबा। बाबा प्रणाम। प्रणाम। कहलिए ई दमोदरा जे है से एक नंबर के हरामी। जहिया से हम एहि बेटी के ब्याह के लिए गांव में एहि जिला में ओहन शैतान एको गो नहीं भेटल। देखल जाओ घरे खेती पथारी के समय आ से हम छोड़ के हमरा आई आबऽ पड़े। कहू तो अते दिक्कत करै छै, अते परेशान करे हमरा बेटी के जकर ठेकान नहीं। अपने समाज सब ओकरा किछु करबै कि नहीं करबै से कहल जाओ। आ नहीं तो हमरा छोड़ दिए, हम ओकरा साइन कर देबै। बाबू हाँ फेन पिटलक है। तो तू कतऽ छले? ओहि सार के नौ गदिया के मारि कैलन तू मारले? हाथी सन के दे रखले चा, सार के एक दिन चाय पिलाबो से नहीं होइ छौ। चल सार के देख लै छी रे, ओहे रहते कि हम ही रहब। चल आइ हम ओकरा बतबै छी कोन बाप जे है से काम करब, काम दै छी आइ। बेटी गे बेटी, बेटी कथी कहै जा? फेर झगड़ा कलको बा? तू नौकरी हमरा की लगा देला, काल बुझाइ छी भऽ गेली उ नौकरी। एते निमन आदमी सब बाबू है ऑफिस में के हाकिम सब। हाँ। सब हमरा बहिन बेटी माने है, एते इज्जत करे है। से ही मर्दावा दू दिन आ दूगो हाकिम हमरा पुगबल यही द के जाय है तो चलि अलियै एक कप चाह पियला। नौ गदैया के मार दुनू हाकिम के मरल के। मरलक है? हाँ, तकबो नहीं करी आब हमरा पर, डर से हमरा कोई ऑफिस में टोकबो नहीं करी। कहत हम कत्ता चैन से रहू, ई हमरा जीनाइ मुश्किल कऽ देने है। अते बदमाशी पर उतरि गेलौ है। हाँ। आब ओकरा नहीं छोड़ऽ के है, आब ओकरा बाप से हम भेंट करब। उ गेलौ कत्ता? की जाने गेलिए। ओ बाबू हाँ सार है तो कोनो बिल्ली में लुकाए, हम चुने रह सो ना तो गांच जाए है, पीट जाए, भाग जाए है। कहीं एक बाप के बेटा है तो फरिछा लेते, ओकरा फरिछा लै छी हम। उ नहीं देखले है हमरा, कहाँ गेली उ? ये दया ये के है एक बाप के बेटा, के है दू बाप के बेटा? ओही के सनकावा बेटा। ये दया हमर है सनका बेटा, आ ई है हाथी, आ ई है मोस, से नहीं कहै छै। My अहाँ तो बजबे नहीं करू, अहाँ के बेटा एहन एहन कांड करैया देख के अहाँ आँख मुनि लै छी। नहीं नहीं हमरा हाकिम जोरे जे कलके से बड़ निमन कलके यौ। तब ओकरा जे देखा में आले से निकल के हम की आने गेल, से ओकरा की नजर में आले, खराब आले कि बढ़िया आले से तो उ नहीं सोचै छै से। हाँ हम खराब हो गेली नौकरी करै छी त, अहाँ सब पागल ग्रुप निमन छी। ई घर पूरे पागल है, ई पागल खाना है, सबके रांची ले जाए पड़तै। जइहा रांची, तीनू के टिकट कटा देबो, चल जइहा तीनू बाप बेटी बेट तोहू सब। गे बेटी एकरा समझा दे बुढ़िया के, ई ओना नहीं होय वाला हो। हम जाइ छी समधिनी नेताइन ला, एकरा गारंटी इलाज करऽ पड़तै, ओना ई ठीक होय वाला ना हो। बाबू परमानेंट एकरा सबके इलाज करबऽ पड़तै। हाँ परमानेंट इलाज करतै, एकरे सुन के इलाज करतै। तेना नेताइन हमरा चिन्हबे न करै छै, हमहूँ छी एक नंबर के नंगटीनी। आब रेले पर फरिछा लेबै, जे होतै से देखल जेतै। हाँ हाँ जे होतै से देखल जेतै। छोड़बै नै, हमहूँ नै छोड़बै। देख लेबै। आइया माय, देख लेबै। बेटा सनकल जकाँ करिया तऽ केनका समझाबी बुझाबी से नहि होइया, आ उनटा लड़ऽ लगै छियै। तो आबै छौ लड़ऽ तऽ हम छोड़ि दिअ? हाँ अहाँके बेटा के चाल चलन निमन लगैया, अहाँके नहि बुझाइया सनका है से पहिले कहू तऽ। आ हम कहिए सनका हम अपने बेटा के, अब उ सनका आइ के निमन उ कैला करे छै ओना से हम किया नहि गेलियै? नहीं नहीं हम जे ई घर छोड़ के चलि जायब तो कोन मौगी अहाँ बेटा पर रहत? चौगम्मा में अहाँ बेटा के चाल चलन सोर है, अहाँ के मन होइया जे हम चलि जाउ? हमरा तो नहीं कोई कहे छै तोर बेटा खराब हो। हाँ अपन बेटा कतनो खराब रहती तो मतार के थोड़बे खराब लगतै, मतार के पुतहुए खराब लगतै आ ओही के बहसी से ओहन पागल भऽ गेल हवे से बुझलू अहाँ एक दिन बड़ पछताएब माय। जे हम कैला पछताए? हम ही कहै छी से तू बहू के मार गा आ तू कथी कर छी उ कथी कर छी जे हम किया गेल बिछौना पर? तऽ कल हमरा बाबू जरे लड़ै छी, अहाँ शांत रहू ना। हाँ। खाली लड़ै छी दौड़ दौड़ के। तोहर बाप लड़त तू हम छोड़ देबो, तोरो बाप के कुच्चा बना देबो, छोड़बो नहीं। के हमरा कहत? सब कोई कहै छी नमतीनी तऽ कह दही। प्रणाम। प्रणाम। अपने सब नेताइन जी, अपने सब तो पंचायत दू तीन बाजी कह दिलियै दमोदरा के, लेकिन उ दमोदरा परेशान परेशान करके छोड़ देलक, फिर बदमाशी करते। नहीं नहीं अपने सब कहू कि ओकरा हम तेरहम विद्या लगाइए से कहल जाओ तो। अहाँ तेरहम विद्या के लिए लगवेबै? नहीं होइए तऽ प्रशासन के कहियौ, प्रशासन से माँ जी बात करू, प्रशासन से बात पकड़ाओ ओकरा। पुलिस से? हाँ। तऽ पुलिस के जे हम पकड़बेबै तऽ अइयो तऽ पुलिस हमरा सबके नहीं चिन्है छै, तऽ अपने पुलिस के फोन कर दियौ आ पुलिस के बजा के अपन इलाज करबै। अच्छा लाओ मोबाइल। हाँ हेलो अशय साहब, हाँ देखियौ दमोदरा से बड्ड बदमाशी करी, ओ अपना कनिया के बड्ड मारि मारै, तऽ एहि लऽ कऽ दमोदरा के कनिका एक बेर अहाँ देख दियौ तऽ कनि बढ़िआँसँ देखियौ ओकरा। अच्छा लू आब ओकर विदाई अपने भऽ जेतै, लू लू मोबाइल। अच्छा, ठीक छै। हाँ, जाओ। ओकरा इलाजो होनाइ जरूरी हाँ, भऽ जेतै ओकर अच्छा विदाई, चल ले जाओ। टोटी।